बहस ई बहस भ रहल छै ने, ई गबलग्गी भ रहल छै। गबलग्गी पर्व कहै छै जेमे दही चाउर दूब फूल आ एमे धान लगा लगा अगरबत्ती। खुश ई गिरहत देलकै 100 रुपया लेबर सबके। अथी कथी कहै छै खैनी खाइला। ई गीत रिलीज होते अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। त ई ये भौजी ये रोपब जे नहीं धनमा बउआ कोना सिखतै। तू रसीले दुनु के बहुत बढ़िया से देखा अपने माने सीख जेतै पेट में। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण दर्शक लोकनि के। आइ हम फेर से दोसर ब्लॉग एकटा लऽ कऽ आबि गेल छी जेकि रोपनिया के है। जे अहाँ सबके हम लास्ट वीडियो में कहने छली कि रोपनी के सॉन्ग है से हमरा सबके आबऽ वाला है और हम अहाँ सबके वीडियो के ब्लॉग जरूर देखायब। तऽ अखन भोरे भोरे है, कनी कनी बिछन बाकी छलै तऽ सब गोरा मिल कऽ पहिले बिछन उखाड़े है, ताहिके बाद ई कदवा होइ है। ई ट्रैक्टर लऽ के अहाँ सब देख सकै छी। ओना अहाँ सब गोराके तऽ पते है, हमरा कहऽके जरूरत नहीं है। आब कदवा हेतै, ताहिके बाद कनी देर बाद रोपनी हेतै, रोपनी के गीत हेतै तऽ अहाँ सब जरूर देखब। हम गाड़ी देखबै छी तऽ चलू। ओकर जैसा खैनी बीड़ी सबके भऽ जाइ छै। कथी के ई भऽ रहल है बहस? ई बहस भऽ रहल छै ने, ई गबलग्गी भऽ रहल छै। गबलग्गी पर्व कहै छै जेमे दही चाउर दूब फूल आ एमे धान लगा लगा अगरबत्ती। खुश ई गिरहत देलकै 100 रुपया लेबर सबके। अथी कथी कहै छै खैनी खाइला। खैनी बीड़ी बीड़ी हमहूँ सब छियै, हमहूँ सब छियै। हम तैयारी भऽ के बियाह धन ओइ रोपू पड़तै। एकटा के खोलू देखियौ छिटा जेतै, देख केना खोलू। एना के हाथ धर न, देर में हाथ। अंग्रेज से आइली, अंग्रेज के अथी जमाना के आदमी। Oh, you are come from America. ए गाइस देखियो हम सब गबलग्गी करै छी। गबलग्गी देखियो गाइस बड़ मजा आबी। हम फूलो बदिए कदवा में ल जाइ छी, बड़ मजा आबी। आइ हम रोपऽ तऽ नहीं सकबै लेकिन अतऽ चलि एल से मजा लगे। ये पंडित जी, ये पंडित जी 1 मिनट 1 मीटर पहले फूल फाल धरू ना, फूल फाल तब धान रोपब। ए बंधुजन आगा जो ना, एमे दही लगा के थप्पो पहलवान छी। लाओ तो तनका आओ पहलवान। आ फूल सब ल लिया। फूल सब ला हम पूजा गिरा इनी भाईजी हो एना के कहत एना नहीं रोपते ना। नहीं नहीं भाई अभी लाइट आनी है ना। कत टाइम भेलै? देख टाइम टाइम देखू त कते भेलै। टाइम भेलो 10:27। 10:27 11:30। तो लाइट रहती नहीं में चल गेल ना। हां दे बंडू पहलवान ठीक रोपल गए। ए पकले ओकरा पकले पकले। जय किसान, जय जवान, जय किसान। Love you Mithila, love you Mithila team. आई रोपि रहल है धान। जय किसान, जय जवान। देख दे ओना के खबर है गधा कहां के नहीं किसान सबके लागी 100 रुपया मात्र देलिए। ओहिना के करो बहुते भ गेलै 10 रुपया दे। 10 रुपया नहीं करे ते 100 रुपया जे छै जे देलकै सबके, ओ सबके भेलै। चॉकलेट लाइव दियो, चॉकलेट लेतै से अपन चॉकलेट लाइव दियो। देखियो हम एकर वीडियो बनबै छी, ई हमर वीडियो बनबै है। देखियो हेलो गाइस, हैप्पी गर्मी डे। बड गर्मी है, बड रौद है गाइस, कुछो नहीं देखा रहल है। और अखन रोपनिया के शूटिंग भ रहल है, धान रोपनी के शूटिंग गीत के। और हम तऽ रौदा में बैस के देखै छियै और अहाँ सबके सेहो देखबै। देखिए साथी सब एहिमे बहुते कदवा है, ताहि दुआरे हम अंदर नहीं गेलिए, ओतहि से देखबै छी, लेकिन मजा नहीं आबि रहल है, ताहि दुआरे अहाँ सबके अगाड़ी से देखाबऽके लागी हम कदवामे घुसै छी कुर्सी लऽ कऽ। तऽ चलू ओतहि से देखबै छी अहाँ सबके। हम आबि गेली पानी में गाइस, देखियौ छम छमा छम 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 छम। ट्विंकल मजा आबी पानी में? बढ़िया से अपने माने सीख जेतै, पेट में सीख। मनीषा अनिशा बेसी नहीं भागे, बेसी जन भागे आँख ल सबको कर ल। सजना हमार हम जाय छिए घर, हम रोपब नै धनमा ना। वाइट लेते ले एक चार माले अहाँ सब देखै छी हम जूम कयने छियै अहाँ सबके लडुआके कलकतिया वालीके। तऽ एम्हर डांसके शूट होइ है, ओकरा बर्दाश्त नहीं होइ तऽ ओहो डांस करी है और हम ओकरा खींचै छियै, ओकरा पते नहीं है। गाइस की कहू, हमरा सबके एहने है, मतलब गीत सुनै छी तऽ हमसब अस्थिर नहीं रह सकै छी और डांस करऽ लगै छी। सब धान रोपे है गाइस, सब गोरा धान रोपे है देखै छी। आ हम ओतऽ बैस कऽ देखै छियै, अहाँ सबके देखबै छी। देखियौ हम कते बड़का काम कऽ रहल छी, देखियौ। हेलो गाइज, आब आधा गीत भऽ गेल। आधा गीत बाद हमर सीन छलै तऽ हम तैयार भऽ गेल छियै। बड गर्मी है गाइस, बड़ गर्मी है, बाप रे। अहाँ सब मोबाइलमे अखन देख रहल छी तऽ क्लियर अबै है, लेकिन वास्तवमे बहुत पसीना। ई मोबाइलमे लेने छी ताहि दुआरे मोबाइलके क्वालिटीके कारण से बढ़िआँ आबै है, नहीं तऽ मतलब बड गर्मी है, पूरा मुँह पसीने पसीने है, बाप रे की कहू, बड गर्मी है गाइस, साँस फूले। लेकिन कभी करऽ तऽ पड़तै, काम है, गीत है, करऽ तऽ पड़तै। ओके तऽ ई गीत है रोपनी वाला, रोपनिया वाला गीत है, धान जे रोपै छी अपना सब जे गाँव घरमे से वाला गीत है। और ई गीत रिलीज होतै अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। तऽ ई ब्लॉग ओना गीत रिलीजके बादे ई होतै, ई ब्लॉग रिलीज होतै, लेकिन अहाँके अहाँ सबके हम डिस्क्रिप्शनमे लिंक छोड़ि देब। अहाँ सब यदि देख लेने छी तऽ ठीक बात है, आ देख नहीं देखने छियै तऽ जाके एक बार देख लेब प्लीज। आब हम जाइ छी रोटी लऽ कऽ, पानी लऽ कऽ, जलखै लऽ कऽ। तऽ चलू अहाँ सब ओतऽके सीन देखै छी। ओके गे गोरी के रोपबे जे नाई धनमा कोना गुजरा चलतौ गे यो हनी हनी गे गोरी गे करबे जे नाई धनमा। ल एक्शन आ हनी देख लुक देख रुक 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 हाँ रुक बस हाँ। कट देखियो गाइस ई फूलोबती अभी कते देर से देखियो ऊपर अवस्था कर देखियो आ तैयो ई शूटिंग करना नहीं छोड़े। हाँ आ हमें कदवा वाला कला छोड़बै से। हैं कला छोड़बै से नैहर के सारी कदवा में दगवा लगिए जे तैना गोरी के। रोल रोल एक्शन। तू कर रे कर कर तो साथी सब देखली अहाँ सब ई रोपनिया गीत के ब्लॉग। गीत खत्म होते होते भोर से साँझ भ गेलै। और अहाँ सबके ब्लॉग केहन लागल हमरा कमेंट में कहब और गीत के शेयर जरूर कऽ देब। जे अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर है, हम डिस्क्रिप्शन में लिंक दऽ देब, अहाँ जाकऽ क्लिक कऽ लेब लिंक के और जाके गीत देखब। धन्यवाद।